नागरिकता विधेयक प्रमाणीकरण के मांग करैत नागरिकता पीड़ित संघर्ष समिति फेर से प्रदर्शन शुरू केलक अछि। बृहस्पति दिन समिति के अध्यक्ष इंद्रजीत साफी नेतृत्व में झापा के बिरतामोड़ में मुक्ति चौक में प्रदर्शन भेल अछि। प्रदर्शन में सहभागी लोकनि पूर्व राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी प्रमाणीकरण नहि कऽ देने नागरिकता विधेयक वर्तमान राष्ट्रपति रामचंद्र पौडेल प्रमाणीकरण करऽ पड़बाक मांग रखलक अछि। राष्ट्रपति कार्यालय में रहल ओ विधेयक निष्क्रिय नहि भेल हुनका सबके जिक्र अछि। निष्क्रिय नहि भेल विधेयक राष्ट्रपति पौडेल द्वारा प्रमाणीकरण होबऽ पड़बाक हुनक सबके कहब छलनि। नागरिकता विहीन भेला सँ लाखों युवा समस्या भोगैत आयल कहैत तत्काल नागरिकता संबंधी समस्या समाधान करऽ सरकार संग आग्रह समेत ओ सब केलक अछि। नागरिकता विधेयक समाधान हुन नसक्नुको प्रमुख कारण भनेको राजनीतिक कर्मी त छँदैछन्, त्योभन्दा कम हामी पनि छैनौँ। किनभने जुन समस्या हाम्रो छ हामी आफै अगाडि आउँदैनौँ कि हाम्रो अधिकारको लागि अरू कसैले लडिदिन्छ र? गर्दैन नि त, हामी आफै लड्नुपर्ने हुन्छ। त्यसको पनि नेपाल भनेको एउटा यस्तो देश हो जहाँ अधिकार मागेर होइन खोसेर पाइन्छ। कि हामी सबजना आफ्नो अधिकार खोज्नको लागि तयार छौँ? त्यो तयार हुनैपर्छ। जबसम्म हामी सङ्गठित भएर उत्रिँदैनौँ तबसम्म यो सरकारले सुन्नेवाला छैन। ऐसागो सब गृह मंत्रालय लगायत विभिन्न सरोकारवाला निकाय के पहल कदमी के लेल आग्रह सहित ज्ञापन पत्र बुझौने छल। बुध दिन मात्रै उप प्रधानमन्त्री तथा गृहमन्त्री नारायण काजी श्रेष्ठ नागरिकता विधेयक संसद में पेश कर पड़बाक बतौने छलनि। ओ पुरान विधेयक के प्रमाणीकरण कर कानून अनुसार नहि मिलबाक भेला सँ नयाँ विधेयक लाबऽ जकाँ तैयारी कयल गेल जानकारी देने छल। संघर्ष समिति दू बेर संघीय संसद से पारित भ चुकल विधेयक के तत्काल प्रमाणीकरण करऽ पड़बाक मांग रखैत आयल अछि।